आइ लास्ट सोमवारी छी। लास्ट सोमवारीके अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। हमरा सबके तऽ आइ लास्ट भऽ गेल आओर अहाँ सबके आब कहिया लास्ट हैत पता नहि। केओ संक्रान्तिओसँ करै छथिन, केओ पूर्णिमोसँ करै छथिन। लेकिन दुःखक बात की यऽ जे बच्चा हमर जे यऽ ने, देखियौ हमर बेटी बीमार यऽ, बहुत बीमार यऽ। एकर आइसँ पेपर चालू छै। एहि पेपरमे नहि जा पाबै छै एहि दुआरे जे जाकि बैसै छै चक्कर आबऽ लागै छै, तब तबियत खराब। देखियौ इसकुलमे हम जा रहल छियै एप्लीकेशन दैके लिए जे हमर बच्चा बीमार यऽ, नहि बैसत ताहि दुआरे। आओर ई छियै एकर रिपोर्ट, रिपोर्ट दै लए ई सब देखेबै ओतऽ सरके, टीचरके, जे भी हेतै जे बच्चा हमर बीमार यऽ। अहाँ सब आशीर्वाद दिअ हमरा बेटीके जल्दी जल्दी कनि ठीक भऽ जाय। बुझियौ पेपरवला बात छै, पेपरमे नहि जा रहल छै, एते दुःखक बात छै। आओर आइ सोमवार छलै, लास्ट छलै, भोला बाबाके एक लोटा जल चढ़ैतहुँ, सेहो नहि जाइ छी। देखियौ सखी सब छथिन, हमर बहिन ब्यूटी गर्ल, ई जा रहल छै पूजा करै लए। धिया पुता वालीके इएह सब होइ छै। ई जाइ छै, औरो लोक सब छै, जाइ गेलै हन फूल सब आनैके लिए, हम नहि जाइ छी। सब आदमी आशीर्वाद दियौ हमरा बेटीके जल्दी जल्दी तबियत एकर ठीक भऽ जाय। नहि परीक्षा देतै तऽ कोनो बात नहि, टीचर कहलकै बादमे हम पेपर लऽ लेबै, लेकिन एप्लीकेशन देनाइ जरूरी छै।